हे बुद्धि बल बांस बाउल बबूल बन्हन आ बसिया बड़ी भारत के पुजारी मैथिल और मैथिलानी अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक स्वागत अछि। सर्वप्रथम अपने के बसिया पावन जोड़ी शीतल सतुआइन धुरखेल आ नव लुल्लुहार नव वर्षक अशेष शुभकामना। महिषिये पहर उठी गौरी पूजल बड़ी भात लय उजकुन संग धुर खुर पूजल सुतले सुत सुता केर चाइन जुड़ावल बसनी भरी जल आंगन आसन जौ लगावल तुलसी चौड़ा नव कुश नव घैल लटकावल तज सेज पिया सगर गाछ जुड़ावल सगर मही मिथिले एक नगर पावल जतय पशु संग वृक्ष मानव स पुजबावल जतय पशु संग वृक्ष मानव स पुजबावल। कलयुग मध्य जग पर्यावरण दिवस मनावल सतयुग मध्य मिथिला जोड़ी शीतल मनावल मिथिला जोड़ी शीतल मनावल। एतेक दूरगामी अग्रचेती मैथिलक आजुक पीढ़ी की एहन महान पर्वक महत्ता बुझि रहल अछि? उत्तर भेटैत अछि, बुझि तऽ रहल अछि मुदा निर्वाह नहि कऽ पाबि रहल अछि। कारण सर्वे सँ पता चलल कि मिथिला के कुल आबादी के 70% आबादी प्रवासी भऽ गेल तऽ 30% आबादी गाम में रहैत अछि जे संभवतः दिशाविहीन भऽ गेल अछि। दिशाविहीन होबाक कारण बताओल गेल जे समाज सँ सामाजिकता समाप्त भऽ गेल। आइ मिथिला में कोनो गाम एहन नहि अछि जतय कोनो एक व्यक्ति के लोक अपन आदर्श मानैत अछि आ ओकर अनुकरण करैत अछि। परिणाम भेल जे मिथिलाक गामे खंड खंड में बटि गेल, जेना जातिगत, आयगत, आहारगत, रोजगारगत आ दलगत आदि। ज्ञातव्य अछि जे मानव समाज में नहि रह चाहैत अछि ओ या तऽ देवता होइत अछि अथवा दानव। मिथिला में लोक समाजक महत्व नहीं दैत अछि तऽ निश्चित रूप सँ ओ देवता हेता या दानव। प्रमाण अहर्निश भेटैत रहैत अछि। विगत 25 वर्ष में क्षेत्रफल के आधार पर मिथिला में सबसँ बेसी हत्या भेल, सबसँ बेसी अंतरजातीय विवाह भेल, सबसँ बेसी मानव संसाधन के अभाव भऽ गेल। उदाहरण के लेल 1993 में एक व्यक्ति राजनीतिक शक्तिशाली छल तऽ ओ संभवतः तथाकथित 7 हत्या कऽ देलक। 2021 में ओकरे शत्रु राजनीतिक शक्तिशाली भऽ गेल तऽ ओ संभवतः सूत्रा अनुसार 5 हत्या कऽ देलक। दोनों परिस्थिति में समाज चुप रहि गेल। परिणाम अपने समक्ष अछि जे मिथिला आइ जोड़ शीतलक अखाड़ा के बदले खूनी अखाड़ा बनि गेल अछि। एहि लेल हत्यारा सँ बेसी समाज दोषी अछि। आइ आवश्यकता अछि युवा वर्ग के आत्मचिंतन करबाक। आइ आवश्यकता अछि समाज में पुनः दुगोला प्रथाक स्थापित करबाक। आइ आवश्यकता अछि पुनः अयाची प्रथा के स्थापित करबाक, जाहि के द्वारा राजनीतिक दल के मिथिला के खंड खंड में बटबाक अवसर नहीं देल जायत। आइ आवश्यकता अछि गामक मुखिया आ सरपंच के सार्वजनिक शपथ लेबाक जे ओ धन उगाही करक बदले पुनः चरित्र अर्जन करे आ समाज के विश्वास जीत सके। उल्लेखनीय अछि जे ओ जतेक 5 साल में धन अर्जन करैत अछि ताहि सँ बेसी समाज ओकरा पर परोक्ष में लांछना लगबैत अछि। ओहिना जँ ओ चरित्र अर्जन करत तऽ समाज ओकरा परोक्ष में ओहि सँ बेसी यश देत। धन्यवाद। मिथिला टीवी पर आयोजित डिबेट में शामिल होमय लेल अपने सादर आमंत्रित छी। शीघ्र संपर्क कैल जाओ।